हे ये आय बेटा के बियाह कर लिएगा तो सुपारी तुपारी नहीं खिएबै भाई भाई के बेटा अभी आले ने है आ सुपारी खाए लगी मुंह ओगरने छियै। तो बेटा या तब खिएबै। कथी बजलियै काका? नहीं आयल है बेटा? नहीं आयल है। केहन बियाह करै छी काका आँय? 3 दिन अगाड़िया बियाह हला पठैली, अखन तक तकरा कनिया के लऽ कऽ नहीं आयल हब। बंठा बात एक नंबर के हबे, अपना चल ले कनिया पर के ओंडे छोड़ दे। हे बंठी, गाड़ी फंस गेल छलै तै दुआरे लड़का लड़की ओतही रह गेलै, आइ औती। केहन भिखारी जकाँ बात करै छी काका? दोसर गाड़ी कऽ के कनिया बर के आनि लेती, अहाँ तऽ गाँव के नाम घिनबै छी। नाम नहीं घिनबै छियै, कन्या के माय बाप कहलकै की आब गाड़ी फंस गेल तऽ आइ रह दियौ के बिहान मने भेज दियौ। ऐ, टेंशन करे के बात नहीं है, फोन छले यार, कन्या बर सब रास्ता नहीं है, अबै है। अबै है? हाँ, चल है कन्या है, दियो रे दियो रे, जल जखन वरियान कर। अरे काकी, हाँ। कन्या अइबा के अइबे करे है, मगर 3 दिन पर लाबै छी, नीक बात बुझाइ अहाँ के? जा, नीक बात की अपने कर नहीं सब भेलै ना, गड़ी बिगड़ गेल है, जाउ ना। अगा तो कहला मुंह से फुलै ने। बरियाती जाय देली ग। बरियाती के बात तो के जो फूल तर नहीं आगा, जो जो बात कर। जब तोरा फोन आबि गेल हो कन्या बर अबै है तऽ तू नचनी नाच, कथी नाचै छी? ओरियान कर ना अपने से। ना गुम्मा बाघ जकाँ बैठल छियै हम, आबि गेलियै अपने बेटा के छोड़ि कऽ बात करैया। बंठी गीत गाबी, अहाँ बैठल रहू अहिया। ए बंठी, ए सम देल हाथ केना होते देल है? हमरा जरे मजाक नहीं करो, अभी तो कह देली। हाँ बेटा देखत ने त अभी तो उड़ दे। कथी? ए! भाई के ओ मौगी के कथी भेलै? हां तू ओरियान कर ना। हे एगो गीत कहियौ ना। अहाँ कहियो ना, अहीं के अबे रंग बिरंग के गीत। दोसर के बियाह में जाके ढकरै छी, अहाँ अपने नहीं गाबे सकै छी। गैबै के? हाँ, आ मोती माल साना दोला चलाइया कोना मोती मा कते अकलो आय हम आय छोरी गल फुलिया मारबो कि ना, बरियात नहीं गेल त गाइलो नहीं होइया। न हमरा गबर अहाँ एहन गीत गाबै छी ना से ककरो अइबे न करत। त यो ही गाव ना नगर के लोक गो त बिख जे पदैया। रह दे, हम कुछ बोलबे न करी। नहीं बोल बात। ए बेटा के बियाह होय त कनी खुशी हो ना, खुशी खुशी वाला गीत गा ना। ये खुशी अच्छी के ना आ गया भाई हमारा बेटा बहू के लाका या भाई या कखनी जाखनी निर्लज्जा को। बाप रे बाप, खुशी मनबै छी नै? त नै। किनको लाशरम लागैया। कैला? नाम बड़ा दर्शन छोटे। जा या कथी बजै छी? कथी बजै छी हम? गांव में सब कोई देखे पुतहु के से बड़ नीक लागैया। हाय, पुतहु आबि गेलैया। कहतै या ये, ए जोत जोत जोत। के चाही न। हैं? जैतै कतऽ, गाड़ी अहि लए चलि एती ना। ये दीदी गाड़ी पर नहीं आबी है, गोरे गोरे आबी है। या जा छै ना और पेट त सुनू ना, आप तो सब कोई देख लो कत जाय छी, आबे करे गोरे गोरे। चलो ना बहरी त तोही कहां झाँपि कले नहीं एले। हम कला जाओ। कनिया के केना लेने अबै छै गड़ी? ओ झाँपि आर कहीं के पैदले केला कनिया के लगाबै छी रे। ए, जे टेम्पू केने छलो ना, हाँ। उ टेम्पूए खराब भ गेलिया। दूर तोड़ के है आब आबि गेलै, चलो जल्दी से। बैठलू ना ओते दूर से लिया दौड़ते दौड़ते कन्हा पर धर। पहिले हम दोले ना धीरे धीरे चालिया ओ सास रगालिया, दोले ना सास के बोलिया माधोरा बोलिया। जते रहू है परछन का थारी ला परछन का। परछन, लू। हाँ। या कांगने यानी घुमा ना, यानी घुमा, यानी घुमा। नागर के राती हे सीता प्यारी कते कते डॉक्टर ला कोई जो गए डॉक्टर हमर पूरा ओ बचा के छु। चल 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 बचा के क्या क्या करना चल लाग गेलो गए देखबा छले या गौवा घरवा पटिया लालो पटिया बिछा ना चल। डॉक्टर मैडम यो, डॉक्टर मैडम बाबू, दर दुनिया में केना केना के एकटा बियाह भेल छल, वो कनिया के मन खराब भ गेलै। डॉक्टर मैडम यो गदाइया गै बेट कहू की गाँव ने हमरा नवकी पुतहुआ के कह देलकै ये। यही है, चुप यहाँ। कथी गुआ के गरियाबै छियै? पहिने बुढ़बा के सैतू आँय, उ बुढ़बा अगतिये चलि एलियै, ओकरा पुतोह के लऽ के आबऽ चाही नै। रे बड़की बाला रे तो के आर भ गेले रे, रे बेटा पुतोह के छोड़ के केना चलि अइली? हाँ त हम एरती कनिया मतार के पकड़ के रहल नहीं तू दूर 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 केहन भ गेले पंठबा रे, कनिया के कथी कह देलको करे बेटा कहू की देख कर नजरिया आब देलको। छौरा गेल है डॉक्टर के लबैला, अब बताही। चल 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 चल। हम डॉक्टर छियै। ओही के जरूरत है हमरा। गई दैया रे मोर की बाल रे, बहू के मन खराब हो, मरल नहीं हो जे दोसर मऊ के उठा के लऽ एले है। ना डॉक्टर, डॉक्टर मैडम बहू, डॉक्टर मैडम हमर बहू। अरे यार केहन आदमी है यार। अरे I am doctor. हम कहाँ गेलियै हमर बहू छी। अरे डॉक्टर के ना उठा के लबी है, ई त सरासर किडनैपिंग के केस है। हम तो केस ठोकबे तोरा पर, बुझले? मैडम जी बहू। कौन कथी मरबे ना भी। के चुप हे डॉक्टर नी है, कनका हमर पुतोह के देखियो की भ गेल है। हम नहीं चेक करबे, this is disrespect for me. हम सब रिस्पेक्ट कर छी ना। हाँ, देख तू है। हे हे हमर पुतौआ के देखियो परछनो नहीं हुआ देलकै, मौगी बेहोश भ गेलै। के कर नजर लगले के करनो। मैडम जी बहू। दिस is my responsibility, तै दुआरे मात्र नहीं तो नहीं तो हां नहीं नहीं बियाह भेलै। हे अखिन के परछनो नहीं भेलै या डलिया हमर फेकैले है। घर खरे भेलिए, अभी तक कोहबरो घर में नहीं गेलिए। हम बुझ गेली अहाँ सन आदमी जकरा भाग में होते ना से बेहोशे होते कि हम तो किसी कथी कहू। देखी त आँख ने कथी देखै छियै कि पेट ने देखबै? अरे रुको ना, दिस is process. हे प्रोसेस डॉक्टर के प्रोसेस है। सबका देखियो डबल खुशी के बात। पहिल पहिल त अहाँ के बेटा के नया नया बियाह भेलै, एकटा उ खुशी। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। चुप। आ दोसर खुशी कनिया अपने त आयल है, लेकिन अपना साथ साथे बच्चा सेहो लऽ के आयल है। मैडम जी, मैडम जी का महीना के बउआ है? बउआ लगभग 3 महीना के है। बधाई हो मची है तो सब मिठाई दुकान पर हम मिठाई लेके आ पूरा गवा के खूब मिठा करबै। गिराऊंगा ए अखने कोना जाइ छै, पहिले मन से नाच ले, एंजॉय कर ले तब लबिहे मिठाई। नहीं के माही देखी पहले दूल्हा बन लियो, आ लगले बाप बन गेलियो, लगले लगले प्रमोशन प्रमोशन भऽ गेलै हमरा बेटा। नाच नाच। के पैया के पैया छिया छिया तोरा कोला नाक ने घाव भ गेल। यै इज्जत खोर आदमी सब, इज्जत के ओकर एते ठेकान नहीं है यहाँ सब के। देख हम कहै छलियै एकरा नत हकार नहीं दे, हमर खुशी एकरा देखल नहीं गई जाय। दैया गई, ऐ कनिया के अइला 3 घंटा नहीं भेला, 3 महीना के बच्चा भ गेलै। तोरा कोला जरनी पड़ै है, भगवान दिया वाला छलै छप्पर फाड़ि के देलकै। हेलो अहाँ सब अपन मिठाई तिठाई भोज भातर बाद में करब, हमरा अपन पैसा दिए हम जेबै। या पैसा ले 1000 रुपया दऽ दही। कोई बात नहीं कर लगाए रुपया हमर झरल है। हाँ। मैडम जी चलू बोरा में। अरे बा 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 पागल छी, अरे रास्ता हम अपने चल जाए। रास्ता में रुपया तो देब। ये डॉक्टर नी पहिने तो रुको यहाँ, अइला बात क्लियर क के तब यहाँ जाओ। कोन बात? आइया एकरा बियाह भेलैया त कनिया भिता घर में गेल ही ना है। हाँ। रात एकरा जरा बितैल ही नहीं है। हाँ। सोहाग रात भेबे नहीं कैलै त एकरा पेट में केकर बच्चा चली ले 3 महीना के। अरे त किया कहल गई ओकर बच्चा है? 3 महीना पहले का है त दोसर के होते की? हाँ वेहे कह छै केकरो रहो, बच्चा त बच्चा है ना, पुतहुआ त हमर लऽ के आयल ना। यार बेटी कहे के पहले बात कथी कहल के से बुझली पहले। वहे बात तखन से हम कहै छी, दोसर के बच्चा के यहाँ अपना घर में रखबै, ई कनिया बचलन हबा त के रहे घर चलन सब त बद चलने रहे। ये कलकतिया वाली एकर तो लाज नहीं होई है कथी? ये दोसर के बच्चा के अपना घर में रखबै। है काकी एक ई हमर घर वाली है, एकरा पेट में जे बच्चा है से हमर भेले, हम रखबै। हाय ये ये देख देख केना कर रहेगा मरकी वाला। पहिले बात बुझबे नहीं केला, काहे घर में रख लेबै। हम साफ करै छी मैडम जी। जी। आ एगो बात कहू, जे घर में ई लड़की के रखबै तो गलती बात होता है। अब देखियो काकी, एकटा उदाहरण, थारी यहाँ के आ खाना खाइ दोसर कोई, तऽ उ तऽ गलती भेलै ना। महा गलती भेलै बेटा। हाँ, एकरा जतै से उठा कर ले आ ओतै छोड़िया। गाड़ी बिगड़ गेलै, हम जब जनतिया पुतोह बिगड़ल है तऽ ओतै छोड़ दितियै, लऽ कऽ चलि जो। छोड़ दियै? हाँ। तऽ हमरा के छोड़तै? अहाँ के बाद में छोड़ब। ए बौ, ए, उठ, चल, चल, छोड़ दै छियौ। जा, चल, चल। हे रुकू, कतऽ घर? हमरा घर है नहीं, छोड़ू हमरा बॉयफ्रेंड ला छोड़ दू। ए, ओहन गलती काम नहीं कर, पहला कि एकरा पहले जो घरे छोड़िया। मतलब जे बच्चा के बाप है तकरा ला। हाँ, अहाँ सब नहीं छोड़ो तो हम अपने चल जाए। रे रे फंसा देता रे ओकरा पर, बापला धोया, बापला धोया। बाबू जी के चल गेल, ओकरा के छोड़तै? चलो ना, हम छोड़ दे। नहीं नहीं नहीं, हम अपने चलो ना। नहीं, नहीं, भागे छोड़ दो। ये घन्ने नहीं रख लियो ओइ कनिया के, अपन नाम घिना जाए। हाँ ये काकी सही बात कहै हब दीदी। छिया छिया हट तू ये गे my, हट आ घर हम नहीं रहब बे। यार यार जाना कूद जाना तहु नाक पुम फोड़ ली। उतार दू ना। आ उतार तबा। गो my, चुप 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 निका करम जरुआ के केहन कपार ने नसीब लक जनमल हमर बेटा। कहीं घर में रखबै, घर में। नहीं सार बेटा कहीं के घर में पुतौआ खोजतै। हमरा की पता कि ओहन हेतै।